मोटरसाइकिल टायर लगेबही? राख, अंदर राख। टायर लागल छै, देखियौ, एहिमे कनि गैप छै आओर हम चेंज करबै, ओ ई लगतै। फेरसँ कहै छी, बुलेट हमरा लेल मोटरसाइकिल नहि, शौक छै। भऽ गेल छै काज, कम्प्लीट भऽ गेलै। चलू, कथी बनेबही एकर? तीर धनुष। तलवार तऽ बने गेल छौ ई। तलवार है बाप से बकरा के मनुष्य के सेहो वध कयल जाय। मनुष्योके गर्दन काटि सकैए की? देख लियौ जे रिपोर्ट ओके है, तकर बादे आगाँ ने चेक करबै। लाइटिंग तऽ एक नंबर है। ठीक छै, लाइटिंग ठीक छै। आब अहाँके साइन एहिमे बुझा रहल छै जे फिटिंग अहाँके भऽ गेल छै कम्प्लीट। चलू चलू। हाँ, पूरा प्रॉपर धोएतै, वाश हेतै पूरा नीकसँ। हाँ, आब अहाँ सब रिव्यू दिअ जे ई केहन लागि रहल अइ ई टायर। ई मॉन्स्टर टायर भेल एक तरहसँ बुलेट लेल। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ हम जा रहल छी अपन बुलेटमे एकटा एहन टायर लगबै लए, मॉन्स्टर टायर, जे सम्भवतः हमरा बुझाइए मधुबनी, दरभंगा एहि आसपासमे कोइ नहि लगेने छथि। तऽ हम लगबेबै। एहिमे बहुत बेसी मेहनत छै, बहुत काट खूट करऽ पड़तै, बहुत हुज्जत छै, लेकिन हम करेबै, कियाकि हम पहिले पहिलेहो बतेने छी आओर एखनो बतबै छी, बुलेट हमरा लेल मोटरसाइकिल नहि, हमर शौक अइ। हमरा कहियो सपना रहै छलै, हम लोकसँ माँगिकऽ बुलेट चलबै छलहुँ। आइ अपना लग अइ तऽ ओकरा एहन बनाकऽ राखै छियै जे कोइ देखै छै तऽ एकबेर पूछै छै, भैया, बुलेट जबरदस्त अइ, कतऽ बनबाबै छियै, केना राखै छियै? मतलब एकटा होइए ने, नीक लगै छै। तऽ चलू, चलै छी मधुबनी। ताकल जेतै टायर, काटल जेतै मडगार्ड, लेकिन लगायल जेतै मॉन्स्टर टायर। आब अनबै टायर, भले घरमे फेका जेतै, बुझबै 2000 रुपैआ हरा गेल, फेका गेल, जे बुझबै, लेकिन ओकरा अनबै आओर लगेबै। अखन हमसब फेर बौआ लए निकललहुँ हेँ। फेर भाय सङ्गे छथि। अखन की छै, ठण्डा छै, इहो कतहु नहि जाइ छथि, अखन घरे पर रहै छथि, तऽ दुनू भाय अपन सङ्गे निकलि जाइ छी घुमै लए। सबसँ मोट हुए से देब, एकदम हेवी टायर निकालू, सबसँ चोरगर जे हुए। ओहिमे जे लागल छै सब मोट है ई? आँय, ओहिसँ मोट नहि है? आँय, किया यौ? आँय, ई नहि हटतै? नहि हैत फिट। की? फिटिंग नहि पैघ हेतै। छै साइज जेना। एहि दुनूमे सस्पेंसमे छलियै या फाइनली डिसाइड केलियै जे ई लेबै, कनि बेसी हेवी लागै छै। नहि डॉन, ई देखियौ, ई बहुत हेवी छै, इएह लगेबै सोचलियै। आब आब चाहे मडगार्ड काटऽ पड़ै, चाहे जे करऽ पड़ै। ओनाहो बुलेट मोटरसाइकिल नहि छै, शौक छै। टायर अखन एकदम नया छै, लेकिन तैयो छै। चलू भैया, देखियौ, झूठेके कारके टायर से पैघ छै। आ कारमे जे ई लगा दियै। टायर लागल छै, देखियौ, एहिमे कनि गैप छै आओर हम चेंज करबै, ओ ई लगतै। ई टायर पुरान नहि छै, मात्र 1.5-2 महीना यूज छै, देखिके बुझा जायत। लेकिन कोनो बात नहि, बुलेट मोटरसाइकिल नहि, शौक छै। फेरसँ कहै छी, बुलेट हमरा लेल मोटरसाइकिल नहि, शौक छै। ताहि दुआरे एहिमे एक्सपेंस हम बहुत बेसी करै छियै, जतेक हमरा कैपेसिटी अइ शौकसँ। आइ एकर टायर चेंज करेबे करबै, फटगार्ड खोलि कऽ ओकर बाद देखल जेतै। ग्रिप ई वाला सेहो हेवी छै, लेकिन ई आओर चौड़ा छै। खोलि खालि कऽ कहानी खतम, चैप्टर क्लोज। थोड़ी रोट लगा दे, छोड़ दो। थोड़ी तो छोड़ दो। और देखिए, बिहार में जुगाड़े पर कारोबार चलै छै। देखियौ, ओट लगा कऽ ठाढ़ कऽ देने छै। पैर पीट कऽ खाली रिम देखियौ कतनी जा लगतै। टायर दबो यार, देखियौ, ई टायर खोलि कऽ ई टायर लगबै। आब अहाँके जे घड़ी नहि बैसा हेतै। आवाज से के कऽ फिट भऽ गेलै आब, ऑलमोस्ट फिट भऽ गेल छै। कसऽ कसऽ खतम कर, अन्हार भऽ गेलै बहुत। कम्प्लीट भऽ गेलै। चलू, कुंदन, की कहऽ चाहबी तऽ? कथी के? एकरा हम की सब करा रहल छी आब? एकरा अहाँ एखन जे छै से मोटर गार्ड लगेबै ऊपर वाला जे अछि। हरदम किछु ने किछु होइते रहै छै। हरदम कथी, 2-3 महीना मे अहाँ एकरा किछु ने किछु नया नया करबिते रहै छी। ई टायर एते ब्रॉड छै जे कनिक आओर ब्रॉड हेतै तऽ सॉकर भिड़ जेतै। देखियौ, गैप नहि छै, सॉकर काटऽ पड़तै। ताहि दुआरे हम एहिसँ मोट नहि केलियै। एहिसँ मोट ने एकेटा नम्बरे अबै छै, लास्ट नम्बर छै, एहिसँ मोट नहि होइ छै। टायर एक नम्बर छै। कोनो ठीक छै, ये हमर बात कटिंग। लेकिन करऽ के छै बढ़िआँ सर। कटा गेलै ई। आ 3-4 गो आर। चलू, आब दोसर साइड के कथी बनेबही एकर? तीर धनुष। तलवार तऽ बने गेल छौ ई। तलवार है। गाड़ि से पकड़ा के मनुष्य के सेहो वध कयल जाय। मनुष्यो के गर्दन काटि सकैए की, आ नहि तऽ सूप के कोढ़ बना सकैए। हँ, सूप जे होइया ओकर कोढ़ बनतै। सकर लग अहाँके चापऽ पड़त। जतऽ चौपल छै ततऽ चापऽ पड़त। हाथे लग हैया। रुकू रुकू ने, रुकू ने। टायर खोलि कऽ लगबऽ पड़त सेहो, तही बुझबै। टायर खोल के एकरा हाइट करबै। ई अहाँके मडगार्ड बना रहल छथि। मडगार्ड एहि दुआरे बनबऽ पड़ल यऽ कियाकि टायर देखियौ एते जोरदार लागि गेलै जे सॉकरमे टच भऽ रहल छै, ताहिमे मडगार्ड हेवी छै। देख लियौ जे रिपोर्ट ओके है, तकर बादे आगाँ ने काज चलि रहल छै कंटिन्यू। हिसाबे चेक करू, ठीक है आप? हैं? नहीं नहीं, तऽ एते टाइम फेर कटिंग किया करबै? ठीक है, स्लिप करऽ पड़तै नट लगबै लए। ढकरे लगलो, ढकरे नहीं, ढकरे है। अपने लाके भुकले आयल है, साँझ के खर्चा। ओ भाई, सही बोला, सही बोला तू। गैस वेल्डिंग नहि करऽ पड़तै। भऽ गेली। हाँ हाँ, जाइए ना। समय वक्त समय तेज छै, तेँ जल्दी लोक सब पारो भऽ रहल छै। आब ई एकदम सही जगह पर है। लंबा छै। दिमाग दऽ रहल छै केना काज करे के छै। काज होते है तऽ आब एते यहाँ पर तऽ कोई पेंटिंग के प्रक्रिया मुमताजो के हाथ लगबै पड़लै की मुमताज? अच्छा, कोनो बात। साफ सुथरा करहे पड़त अहूँके। ई एकदम पोछि पाछि कऽ एकदम ओके। पुरने मडगाड़ी काटि खुटि कऽ बनि गेलै की मुमताज में? हाँ, एक नंबर। छै ने हेवी मजबूती? तहन का है तऽ हार्ड है ने। हँ, तोरा खोलि कऽ बेसी बढ़िआँ पेंटिंग छै एकर। भऽ गेलै, एहि पर रोड सब चीज के गाड़ी चलै छै। लाइटिंग तऽ एक नंबर है। ठीक छै, लाइटिंग ठीक छै। पूरा गाड़ी डंडा आब अहाँके साइन एहिमे बुझा रहल छै जे फिट भेलाके बाद ई बुझेबो नहि करत जे कस्टमाइज छै। फिटिंग अहाँके भऽ गेल छै कम्प्लीट। आब एकर हेतै वॉश। डन यौ, भऽ गेल कम्प्लीट। अहाँके पेमेंटो भऽ गेल। चलू, धो ओकरा। ए धुए के फुहारा के। चलू चलू। हाँ, पूरा प्रॉपर धोएतै, वॉश हेतै पूरा नीकसँ। मुमताज जे गुड़काबैयोमे हालत खराब भऽ रहल छै। चलू चलू। हो सेल्फ से स्टार्ट हजार। कथी से स्टार्ट हेतै? हाँ, नीचा में, नीचा और नीचा और नीचा। हाथ दियौ नीचा। हाँ हाँ, दाबू। हाँ। आबि गेलै स्टेशन पर। धो धो। आब देखियौ, आब ओकर वॉशिंग करवा रहल छी। एकर बाद अहाँके केहन लागत ताहि पर। आब अहाँ सब रिव्यू दिअ जे ई केहन लागि रहल अइ ई टायर। ई मॉन्स्टर टायर भेल एक तरहसँ बुलेट लेल। देखियौ, इंस्टॉल भऽ गेल छै। आब बतायब जे केहन लागल अहाँ सबके। की चला हमर गार्ड केहन बनेलकौ है? मुँह कान सब भसका देलकै। हाँ, लेकिन बने